पहिने गई। बच्चो जे छै मुँह दबा जेतै बच्चा के। केना केना हमर घर वाला के बचा दियौ ने, हम मरि जेबै। भऽ गेलै, भऽ गेलै। एक तऽ हमरा कोनो काम धंधा होइए ने, टाइम पुरि गेल यऽ। ऊपरसँ हमर साउस जे छै ने, अपन बेटीके लग कैठिन कऽ राखि देने छै। अरे माय गे माय गे, आ बेटीके राखि देने छै। नहि बेटी एकटा कामो काज करै छै। हमर ननद केहन छै? दोसरके ननदके देखै छियै, अपन भौजाइके दुख पर सब कुछ करै छै, लेकिन हमर ननद मुँह टेढ़ केने जाइए, मुँह टेढ़ केने जाइए। बुढ़ियाके कहबो करै छियै जे माय ये, कनि हमरा छोड़ि दियौ, जाय दियौ नैहरा, नैहरो नहि जाय दै छै। कनिया ये। अबै छै तऽ कहै छियै बुढ़ियाके। अहाँ दुआरे हम दौड़ल हम गेलियै, राइते गेलहुँ नैहरा आ दौड़ल एलियै कि जे हमरा पुतोहुके इएह महीना होनहारी छै, केना की हेतै से नहि माय ये, अहाँ तऽ अपना फुद्दी जकाँ फुदकल घुरै छियै, हमरा सबके नहि होइए कोनो चीज करल, बुझलियै? कनिया, ई की कहि रहल छियै? हमे आरके होइयो दिन तक बच्चा जे छै से सबटा काम करै छलियै, बर्तन बास, खाना पीना करै छलियै आ खा पी लिअ, बच्चा भऽ जाय। ई की बाजि रहल छी? पहिलुका जमाना, आबके जमाना बदलि गेलै, बुझलियै? अहाँके तऽ एगो बच्चा यऽ, आँय? जगह हमरा सबके जे छै से देखियौ, 8 गो 9 गो बाल बच्चा भेलै तऽ एको बेर जे छै से आँइ पुआँइ करै छलियै? माय रे। जते करबै तते देह टूटल रहै छै। ठीक छै, जते बर्दाश्त से बाहर होइ छै, हम सब कुछ करै छियै, लेकिन ओते आब हमरा सबके नहि जेतै करल। हमरा ने जल्दी ओ नहि रह, हम भैयाके फोन करै छियै, लए जेतै। ऐं ये नैहरा, ई की कहै छियै? नैहरा अहाँके किया जाय देब? हँ देखियौ, एहिमे हमर भौजाई जे छै से पूरी आर देलखिन पका कऽ, गुलगुल्ला आर सब खा ले आ नैहरा हम नहि नहि जायके कुछो छै। खेबै, बुझलियै? एक तऽ अहाँके बेटीके एतऽ लाबि कऽ बैठेने छियै तऽ ओते गोटेके खाय लए बनबै छै। ओकरा भेज दियौ ससुरारि, तब एक जन कम ऐं ये हेतै। कनिया, ई बात जे बजै छियै से हमर बेटी नैहरोमे तऽ ससुरारिओमे करतै आ नैहरोमे करतै। एक तऽ ओतऽ ससुरारिमे करैत करैत ओकरा जे छै से रग टूटैत रहै मतलब कि अपन बेटी के रोग टूटैया, आन करके बेटीके मशीन जकाँ पेरै छियै। मशीन जे तऽ हमरा जे आँय? 8 9 गो बच्चा भेलै से तऽ एतहि भेलै। आब अहाँके हम केना जाय देब? ई हमरा खानदानमे नहि भेलै हन, परम्परा होइत एलै हन। जते बच्चा होइ छै ओ जे छै से देखियौ, हमर साउसके साउसके एतहि सब बच्चा भेलै। 8 हमरा 9 गो बच्चा साउसके सब देखियौ, ओ सब परम्परा अहाँ जानू, हम नहि जानै छियै, बुझलियै? हमरा बीतैया, बहुत दर्द की होइया पहिले कहू? कमरमे, हमरा कहियो बेटी कहियो सबके पेरूमे दर्द होइया। आइ चारू काम पाँच- करैत करैत भारी उठबै उठबै एते मोटका मोटका कपड़ा सब धोए। ई बतबू, ठीक छै, काम काज करै छियै तऽ हल्का फुल्का करबै कि दोले के दोले पानि उठा कऽ सानी कुट्टी लगेबै? कनिया, जते सानी पानी करबै, जते करबै, रग टूटल रहतै। आइ देखियौ, हमरा बेटी सबके जे बाल बच्चा भेलै हन से हम नैहरा नहि ने आनलियै, ओतऽ ससुरारिएमे भेलै हन। तऽ तेनाही अहूँके आइ जे छै से आइ बड़की के अहाँके देखियौ, हमर बड़की पुतोहुके फेर ओकरो जे छै से बच्चा रहै तऽ एतहि भऽ गेलै हन आ भेलाके देखियौ। छठियारके बाद ओ नैहरा गेलै हन। नैहरा के बात छोड़ू, एको गो पुतोह एहिठिना नहि रहैया, बुझलियै? आ हमरा एहिठिना रखने यऽ, जान मारे खातिर रखने छियै। अहाँके हम जान नहि मारै छी कनिया। अहाँके बाल बच्चा भऽ जेतै, ओहिके बाद जाकऽ जे छै से राखि लिअ ई सनेस घर पर। सनेस तनेस के छोड़ू, अगर हमरा एतऽ चाहै छियै रहै लए तऽ ठीक छै, हमरो देह छियै, मशीन नहि छै, हमरो आराम ये दियौ। खुशकी। आ अपन बेटीके कहियो कनि काम काज करै लए उठि देखियौ, ठहरल ठहरे काम करि देब। की जे छै से मौगी भटर भटर करैत रहै छै, की भेलै? आब कथी कहै छौ सब तेहन जानबी। भारी काम हमरा सबके नहि यऽ, कम से कम कहियो भारी उरी काम कनिया, करि देब। कथी अहाँ जाइ छियै? आँय, घरमे जे, अथी खेतमे जाइ छियै धान आँय? काटै लए कि घर हर जोतै लए कि कोदारि पारै लए? कथी अहाँ करै लए जाइ छियै? आ कि भैंसी लऽ कऽ जाइ छियै नदीमे सबके धोइ लए? नदीमे छिटा नहि, छिटा एना घास आनै छियै। आइ गे माँ, हमरा तो छिट्टा कामे काल्हि जे करे अहाँ लागली। नहि नहि राखलियै गेल। तऽ छिट्टा छिट्टा घास के लाबलकै जे आड़ि पर बैठ बैठ कऽ पसरि कऽ जेना तऽ तेना कथी काटि कऽ भेलै? लाबलियै? आ ओते जे छै से ओ जब एक भार छिट्टा घास नहि अहाँके बेटी काटि कऽ लाबि से की सकैया? हम घास नहि काटै छी? पुछियो हम कहियो कनिया, काटली से कि हम घास एना के जे काटबै छी? घुसै घुसै के घास कटबै तऽ आओर जे छै से डाँर के जे छै से हड्डी लूज रहतै, ठीक रहतै। लूज होइ नहि गेलै। रहतै। काल्हि से हम सुतलियै नहि, हे भाग, एते दर्द करै छै, बुझलियै? ये अहाँ समय अहाँके जगती जे बाल बच्चा हमरा आरके पेट मे आ रहै ई छलै बताबू? तऽ जाहि दिन होइ छलै ताहि दिन एक अच्छा, कट्ठा ठीक बाड़ी छै, हमे गेलियै जे कोदारि जे पारै छै, कोदारि पारै छै तऽ पूरा देह रहै छै, तऽ होइ देर मे कोइ काने कान नहि जानै छै। माय के माय, हमे आर की करियै जे बस बना सोना लिए आ सासु अपन ननैद बात आरके छोड़ू। खिया दिया, तुरंत जे छै से भऽ अहाँके जाइ। बेटी तऽ फुलकुमरी यऽ, ओकरा जे बाल बच्चा हैत तऽ केना करत? ससुरारि मे हेतै। ससुरारि मे ओ हेतै हमे तऽ तब सोचि केना लेबै करत? केना हेतै। हमरा आरके खानदान मे जे छै से अगर माँ, पुतोहु के तोरा होइ छै कथी एतऽ लड़ाइ बेटी करै के होइ छै छी? ससुरारि मे। देखियौ। कथी लए लड़ाइ करै छियै? दूर लड़ाइ कहलियौ की हाँ। जे खाना खाइ ले। नहि एकटा खाना बच्चा हमर जे छै से बाप रे देखियौ चारि माँ, चक्के एना सुनू, कहै छी, अगर ई काम काज नहि करत ने, हमहूँ आइ से नहि बनायब खाय पियै लए, चाहे है कुछो सुनो। भऽ जाय। नहि बनेबै। ई मौगी तऽ बाते नहि समझै छै। हमे काम काम काज नहि करबै। करतै गे। एना जे सुकुमार मौगी सब रहै छै आ पेटमे बाल बच्चा रहलै आ नहि काम काज करै छै, बाप नहि जाइ छै तोरा तुरन्ते क्या एक एक रत्ती दर्द होइ छै, आइ पाइ भेलै आ जाकऽ जे छै से बस डॉक्टर पेट तोरा चीर के दै एक छै। तोरा हमरा ई बोलबै मौगी के छी। मोन होइ छै जे ऑपरेशन करा कऽ हमरा बच्चा हुए। गे धोच्छा, तू बात नहि समझि रहल छै। बर्बाद जिंदगी तऽ भऽ जेतौ। एक तऽ हमरा सैके ओते पैसो लागत सै बेटाके आ तोहर जिंदगी खराब भऽ जेतौ। चुप ने, तोरा आरके झूठो से क्या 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 किच बिच करैत रहै छियै। जिंदगी खराब नहि हेतै। अहाँ चाहै छियै कि जे हॉस्पिटल नहि जाय, पैसा खर्चा नहि हुए। हमहूँ ओ नहि चाहै छियै। भगवान सात घर दुश्मनो के नहि हॉस्पिटलमे पेट चिरै आ कि पैसा खर्चा हुए, घरे पर नीक नुकुत बच्चा भऽ हँ, जाय। हम जेना हमहूँ कहि इएह रहल चाहै छी। छियै, लेकिन हदसँ ज्यादा जे करबै तऽ काल्हिके कुछो बच्चाके भऽ जेतै, भाई बच्चा तब की करबै हम? माय गे माय, टोला में कते के ने बाल बच्चा नहि, भेलै अहाँ सब। नहि बुझै छियै हमर दुनू, माय, नहि बुझै छियै। हमर गोतनीक जे बच्चा रहे ने, खाते खाते भए गेलै गे। तऽ ओनाही काम काज करैत रहै छै ने तऽ भऽ जाइ छै। एहि टोलामे कतेक हम कहलियनि तऽ सबके समझेली तऽ समझि गेलै हन। आ कतेक नहि, बहुतेके एहन हॉस्पिटल अच्छा, जाइए ई ने बात पड़ै हमरा छै। ई अखनी तलक समझमे नहि घुसलै। तोरा आरके हम तो हल्ला क्या किच बिच करै छी आइ कथी धर खातिर? सबटा बात छोड़। कनिया, कहलहुँ कि जे जल्दी कनि खाय लए दिअ, जाइ छै चौरी देखै लए। सबटा जे छै से गहूँम बाग भेलै हन, सबटा ओ चिड़ै चुनमुनी डिभी उखाड़ि दै सब ननद सब की करै छै? नहि निकलै छै ये। कहियो ने बेटी के बना के दे। अरे की भेलै? हमरा की कहै खाना छियै? अपने बनलियै, भूख से हमरा पेट दुखबै छै। तू कखनी एली? बज्जर खसे, कखनी एलियै हम तऽ जे छै से तोरे बहुत दुआरे ओतऽ मामी आर रोकैत रोकैत रहि गेलौ। आ तकर बाद बहुत देखली दुआरे तोरा जाना चाही कही तऽ ओकरा अरे लोक बेर नैहरा भारी ससुरा छै। छोड़ि दै छै रे। हे? आँय, ओना के जे छै से हमरा भतीजीके दुरागमन रहै, हमर भौजाइ फोन पर फोन करै तब जा गेलियै। मतलब बाल- आ राइते गेलियै, ओ बिदागरी भऽ गेलै। ओते राति कऽ केना अइतियै? तऽ भोरे सुति उठलियै ने, दौड़ल एलियै। मतलब हमरा बच्चा से तोरा नैहरा ससुरा प्यारा छौ। हे, उ जे रे- मरे छोड़ा, उ तोरा जे कथी काल्हि भेलौ रे? काल्हि आरि पर के सुति सुति के घास काटलकै, कहै नीक काम भेलै? आ एकरा लए एलियै बैठा के अरे खियाबै छी। चचा, ई बात जे कहै छै तऽ आड़ि पर सुति सुति के नहि घास काटतै, आइ घर के काम काज नहि करतै तऽ कथी पलंग पर बैठा दे तू अतर के अरे तेल घर लगा के- अतर पिछड़ा भेज। घर के काम काज उतने ने करते जितना एगो परसौती करे छै कि घासो काटते, 10-10 बाल्टी लए दू, पानिओ देते। ई कोन तोरे बात भेलै? तोरे सन के बात नहि, पर तू तऽ बड़ा तोरे अथी सन छी। के बात पर जे छै से बहुत से जे छै से काम काज नहि, नहि तब की करै करियै? छै। बहू के मारि दिया? नहि, आ तऽ काम काज नहि करै छै तब होय बेर में बच्चा, तू हमर बात सुनि ले। की सुनबै? जे एहन बात जे छै काम काज नहि करै छै, भरि दिना खेलकै आ थारी घुसका दै छै, बस सुति रहै छै। ओकरे जे छै से होय बेर में कते सुतै दिक्कत होइ नहि छै से छै, बुझै छी? सुतै नहि छै। जाकऽ गेल डॉक्टर लग ने, ओकरा जे छै से ऑपरेशन होइ सुनी छै। ने, जो सुते नहि छै बुझली ने, एते भी पड़ल नहि छै एक आदमीके। कथी पेरै छै रे? जब तू जानी छौ ओकरा इएह महीना कखनो आय ने काल्हि भइए जेतै तऽ चलि गेलै लहरा। तोहो सब रही पेटमे। आइ 8-9 गो जे छै, 8-9 भाय बहिन छी। हमरो सबके बाल बच्चा रहै। हमरा सबके के तऽ ननदिके बियाह भेलै, चलि गेलै ससुरारि। के रहै? साउस बूढ़ रहै, ओते नहि अथी करै। टोटल घरके काम काज करियै एतऽ तक ओहि दिन तक जे छै से एक कट्ठा बाड़ीके तैम लियै कोदारिसँ आ तकर बाद जे छै से भैंसीके लऽ कऽ जइयै नदीमे, नहाइए, हर चीज करियै। एते एते गो पेट रहै छलै। फेर देखली कहियो माय डॉक्टरके मुँह देखलियै? सुनी। केहन नीक बच्चा भेलै। ठीक छै, सुनी माय, तू तू हमे पेट में रहिए, तू की की करियै हम तऽ नहि देखलियै। तऽ कथी लए एहन बजै छी? तऽ फेर जबरदस्ती कुछ कभी करै रहियै तऽ ओदारै रहियै तऽ हेमा करै ओहिठमा रहियै। देखी, ओहिठमा नहरवाली काकीके देखी, पुतोहके। ओकरा जे छै से एगो पुतोहके रहै खाय आ घुसका दै आ उ जे छै से कखनो कोनो काम नहि करै। ओकरा देखी तऽ ऑपरेशन कऽ के बच्चा भेलै। आ ओहिठमा छोटकी मौगी हमर टोटल सब कनिया काम खा करै, देखी घुसकल नहि तुरन्त। छै, हमर कनिया एना सब सुनू कामो तऽ, करै छै। माय, हम कहै छी, देखी तऽ अखनी देखिए ओकर अखनी दशा देखी। घुसकी के बच्चा बाल बच्चा नहि भेल। अगर काल्हि के बाल बच्चा हैत, अहाँके बेटी तऽ हिल के पानि नहि पियैया। अगर काल्हि के खुदा न खास्ता कुछो भए जायत तऽ आँय? अरे मौगी, तू कतऽ के बात कहै छै? अइहा मौगी कत्ता के कहिया बात नहि कहै छी। हमे लै छी कि आज आब 4 साल शादी के भए गेल, गै माय। बाल बच्चा नहि ए, भेल, अहाँ अगर चुप, हैत तऽ अहाँ नहि हैत। एते लड़ाइ कथी लए करै छी हमरे खातिर? हाँ, शांत रहो। गे, चुप ने गे। तब ने आबैत रहै छौ हमे। अरे तोरा बौक हाँ रे, तू छ पहलवानी अब की करिए बहू की करिए, मारि दिए? अरे ई पहिले सुन। की सुनबै? तोरा बहू के कहला हमरा बेटी देख कऽ जोर लगै छै। अरे ओकरा ससुरारि में ओते 10 आइ गे परिवार माय, छै। सुनी। भोरे उठै छै हमर बच्चा, 4 चकेर सनक देह छलै अरे आ से बा, खटैत जोर खटैत लागि देखै छी कते पातर भऽ गेलै। बा, पातर भऽ गेलै। देखी तऽ ओतऽ जे ससुरारि में खटबे करै छै से एतौ अइतै रे। लोक आबै छै कहला जे भौजाइ यऽ, माय यऽ, केना तऽ जाइ छी सुख करऽ। सुनी ने माय, अपने तऽ लबर लबर सुनू करै ने। छै, हमरो बात सुनू सुनू। अहाँ कहै छी एकरा एखन देह भारी छै तेँ ने बोलेलियै जे काल्हि कनिटा बहिन सम्हारि देतै। हमर आ तऽ बहिन कामे जे करै एकरा खातिर पत्थर के यऽ। खेतै ई बहिन बेचारी के करतै। भऽ जेतै ने जे दिन बाल बच्चा तऽ जते दिन हमर बेटी जे छै से अथी ओहि छनका वाला दवाई में कनि हलुए बनैते कनि गरमे पानि करतै तखन मदद करै छै। भए जेतौ। अखन तब कथी भए जेतौ तऽ अपने ही कए लेतै। गे मैया तऽ माय गे मैया। माय जे छै से अकेले करैत रहतै आ ओ बेटी देखैत रहतै तखन हमरा हाथ बटबै लए अखन मौगी करै वाला नहि छै। गे माय जब ओकर देह भारी छै तब तू नहरा मे नाचै छी, बेटी तोहर राग पसार के बैठल रहै छौ, ई बेचारी गैर घुसे घुसे के घास काटि के अरे तू माल जाल खियाबै एते छै। कहानी के बाप रे लोग सुनते तऽ हरदम गुहा गिज गुहा गिज हो हमे कहै छियौ तऽ बैठ भैया खा। के नाम बदलि गेलो, देखै छी भैयो भाभिये के पाट लै छौ। तू तऽ भौजाइ के तू तऽ हवा बैठ लगलो हन ने। दूध के धोबल छी ने। अरे तू तऽ बैठ सब बात सुतल छी। कहलियौ हम की भौजी के पाट लै छी। रे टुनकी बा घरे में क्या क्या करैत रह आ सबटा जे हैं, खेत के हम अथी सुन दै छियौ। कहलियौ कि ओहि पार ओहि धाम पर हम ओहि वाला पार ताहि पार नहि में जानै धाम छियौ। पर वाला में जो बाउग कऽ के अयली हन गहूँम से सब कहै छलै कि से ये लालमुनि अहाँके खेतमे जे छै से अथी सब कौआ चुड़ै चुड़मुनी देवी उखाड़ि छै से जे भी देखै ला से ने तऽ भरि दिन बौएके से बनाइ सब काम हाँ, पेट बौए भरतै। देखी बहू के खातिर सेवा लै छियै, तोरा के बहू के बड़ सतबै छियै, ओकर घर भारी से दे खाय छै लए नहि बनलै बुझलिही ने? अखनी तोरा तक, गहूम नजर बुझलियै? आबै छौ, हमरा हमरा तऽ गहूम नजर नहि आबै छौ, हमरा बच्चा नजर आबै छै। अच्छा। हाँ, अच्छा। तऽ बहुए के सेबैत रहबी रे। नहि। रे नाक भ्याम तोरा कहि हम टुनकी बच्चा बा। खराब कर दिए। सुन तऽ नहि। बहु के सेबैत रहबी तऽ सेबैत रह हम्म। आ खाइत रह, पेट में के जे छै पेट में खर ने सींग में तेल आ लऽ कऽ चलैत तोरे रह। कने पेट में खर ने सींग में तऽ तेल। हो कहि कहि सुनू कऽ ना। कथी बना कऽ रखलको हन? नहीं बना रखले, हम अपना से बना के खा जो ने लेबै। बना कऽ नहि रे मग टकना रे जो तोरा बना तोरा कऽ रखलको बिहारे। तोरा पजरा में दर्द होइ छै, अहाँ कहलियै सब- नहि भेलै हाँ, बनायल हाँ, खाय लए, हाँ, जो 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 तऽ अभी तक नहि बुढ़िया कहलकै जे दाइ के बना दियौ। से हम नहि कहै छै ससुराल खाय लए बनेबै, आइ तू दुख बनेबै। माय दुख तोरा तऽ लाजे सुन नहि ने, छौ। बहू के हर समय की करै छौ? केहन कठोर दिल छौ जे भौजी के पेट में बच्चा छौ, तोरा एको रत्ती अरे, पिघले नहि छौ, हमर दुनू कठोर आबो। दिल नहि छै। अरे तोहर बहू की करै छौ कोनो से आब जहे तू भेलै अरे, बस चुप एके बेर रह गे। आबै छै लबर, लबर, लबर। आइ दुख माय दुख आ थरिया उजार दुख भरि भरि थरिया खैतो आ पड़ल है ने देखै सुनी? छियै केना करै छै। थरिया औजार दुख नहि छै, अगर पेट भारी छै तें थरिया औजार दुख छै। है, कनिटा दर्द नहि आबै छै, केहन सौस छै बिना तू? कथी के तोरा दर्द सन के सौस के दबै कथी? चूरू में पानि लाग मरि जाना। अरे बहू के की खेबा खर्चा कम करै छौ कि कपड़ा लत्ता की कथी के से तोरा सुन। बहू के कमी होइ छौ? जब हमर बहू के पेट नहि रहै सब काम करे तऽ हम कुछ बोले रहियै किया करै छै, आइ जे ओकरा समय छै। देखी देखी हम के धीरे छै देखी ढंग करै छै, ढंग करै छै। तोरा के सोचै छै हमर बच्चा मरि हट जाय, ने हमर हट बच्चा ने मरि मौगी हट ने हटे हट ने रे तू की बात तू कर दी रे? जाय। हमर पत्नी के हालत खराब छै, तोरा के नाटक बड़ खराब। बाप रे, दर्द होइ छै बहुते, भोर से बर्दाश्त करने छियै। हट ने हट ने देखी रे जे चेक करै छै हट ने हट दुनू भाई के अलग बात छै। रे तुम की बा भरि गांव के बाल बच्चा हम करबै छियै तू जा हट हट ने हट ने। तोरा पकड़े के मन बैठले उठे तऽ सब माया, दर्द होइ छै बहुते पेट में। हमरा देखऽ दी रुको, डॉक्टर लग आबै छी, डॉक्टर लग आबै छी, रुक। रुक ने डॉक्टर लाबै लए जाइ छै। माया, कथी लए अहाँ सब झगड़ा दाइ गे। करै छियै? कुछो भऽ जेतै हमर बच्चा के तऽ गरम हम पानि की ठंडा जो करबै? खेत में ठंडा गरम पानि चुप चुप सब। अरे। गरमे पानि छियौ। कहलियौ की से ओ तऽ रामपुर वाली काकी के कन बोली ना माया, हटम डॉक्टर रे डॉक्टर रे के ठीक छै, डॉक्टर साहब। गई खींच दे माया, मौगी भैया ताही डाँट पर डाँट बैठा ओने हाथ ले हाथ।